और ई सामने अहाँके देखियौ कते भव्य कते सुन्दर लागि रहल छै ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय। धीरे धीरे आगू आबि रहल छी और मतलब ई काफी पुरान छै, लेकिन देख कऽ लागै छै जे अखने एकरा यूनिवर्सिटी पहिले ई सब मतलब कनिक गंदा रहै छलै, आब तैयो बहुत साफ छै। हमरा पहिलेसँ बहुत बेसी मेंटेन्ड बुझा रहल अइ। नहि केकर मुँह देख कऽ आयल रही, गाड़ी पंचर भऽ गेलै, पूरा सौकर के उठा देलकै। आग दैया। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी दरभंगा, और दरभंगा के जे L N M U university छै, दरभंगा यूनिवर्सिटी, ओ घुमायब। तऽ अपनो घूमब, काफी दिन भऽ गेलै। की भाई, ओतऽ जा रहल छी ने घुमै लए? अखन आशीष भाई एतऽ, हम अपन कमर बेल्ट उनको लऽ लै छी और सीट बेल्ट लगबै छी और ओतऽ पहुँचै छी। चलू, अखन रस्तोमे काफी ढेर सारा मस्ती हेतै, तऽ सबटा देखबैत अहाँ सबके लऽ चलै छी दरभंगा यूनिवर्सिटी, यूनिवर्सिटी कैंपस। ड्राइवर खलासी दुनू टाइट छै। आशीष, हँ, ये ड्राइवर खलासी दुनू टाइट। ये कथी चेक करै छथिन पता नहि, बुझाइए कोनो क्रिमिनल त्रिमिनल वाला भेल हेतै किछो। की चेक कर रहल छै? दारू सब? वएह किछो दारू या इलीगल चीज जे किछु। दरभंगा से जे अबै छै तकर। दरभंगे से आबै वाला के चेक भऽ रहल गाड़ी के अंदर छै, बच्चा इम्हर सब से वाला सबके चेक नहि होइ छै, दरभंगे वाला सबके चेक भऽ रहल छै। मतलब उम्हरे से किछु रिपोर्ट आयल हेतै। दरभंगा एयरपोर्ट बस आबि गेलहुँ हेँ हमसब। एतऽ अहाँके चदरा लगा देलकै, कियाकि लोक सब रोड पर ठाढ़ भऽ कऽ हवाई जहाज देखऽ लगै छलै, ताहि दुआरे पूरा चदरा लगा देलकै। देखियौ वएह दरभंगा एयरपोर्ट। गाछो काटि देलकै, ओहि पर छड़पि कऽ देख ले। दरभंगा एयरपोर्ट। चलू आब आगाँ चलै छी। एन एच 57 ई अहाँके जा सकै छी दरभंगासँ पटना। हालाँकि हमसब पटना नहि जायब, किछु किछु काज छै गाड़ीमे, ताहि दुआरे जा रहल छी। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै ई देखैमे रोड। आओर ई रोड सबसँ सुन्दर नहि, सबसँ नीको छै इम्हर, नहि तऽ इम्हरका रोडमे रोड कम गड्ढा बेसी, ई रोड टा ठीक छै। अपना लगबै लए डी ओ ए नहि, गाड़ीके लगबै लए कथी फेक देबै ओकरा एहि चक्करमे। हँ, लौ ओकरा दियौ नहि पेशेंट नहि केओ, गाड़ीके लगा दियौ। मे देखै छियै हाईवे पर रोकि देला है भैयारी सब। की भैया, एकदम रहै छै ने जय जय? आँय, पूरा सपोर्ट छै ने भैयारी सबके? बस पर मधुबनी दरभंगा तऽ घर छै, तऽ सब भायके प्यार हेबाके चाही। देखै छियै रास्ता पर हियाँ भाइयो गाड़ी लगा देलखिन, हमरो लगवा देला। चलू ठीक छै भाईजी, फेर भेंट हेतै। नहि केकर मुँह देख कऽ आयल रही, गाड़ी पंचर भऽ गेलै। गाड़ी के अगिला चक्का ई पंचर भऽ गेल छै। तऽ आयल छी इम्हर अहाँके सिमरी दरभंगा। बस आब पंचर बनतै तकर बादे आगू कोनो काज हेतै। गाड़ी के साफ करबै लए एतो भैया सब भेंट भऽ गेला। पूरा समर्थन छै ने भाई? पूरा प्यार है ने एकदम? चलू चलू, एकदम धन्यवाद। गाड़ी के नंबर याद कर, 111 देख के, 1111 देख के आबि गेलियै। चलू धन्यवाद। हाँ, लगावा। देखियौ भैया पूरा सौकर के उठा देलकै। भऽ गेलै। एकरो तऽ पंक्चर बनाबे पड़तै। छोट मोट पंचर हेतै तऽ बुझा जेतै। हौवे हौवे मारल बुझाइ नहि। देखै छियै आग दैया। की लई गिट्टी गिट्टी। ई कोन पंचर बनेनाइ छै? और भूरे कऽ दियौ। भूर करबै तैयो ने। हँ हँ, बुझल है हमरा, पहिले नहि ने होइ छलै यौ। ट्यूबलेस छै ऊपर, फुल च्युइंगम रहै छै, सटै छै कि पंचर बनि जाइ छै। 50 रुपया नहि पता, पुछलियै नहि, पता कते पाइ लै छै नहि लै छै। भऽ गेलै जे छलै। की बाबा, जे छलै से भऽ गेलै? भऽ गेलै काज? हँ, काज। हँ, चल। वैक्यूम, वैक्यूम कियाकि सब ठाम नहि भऽ पबै छै, ताहि दुआरे वैक्यूम सब ठाम नहि होइ छै ने, तऽ मारि धक बढ़िआँसँ पूरा चकाचक करवा दियौ, सब चीजके साफ कऽ देतै। मेन छै जे इंटीरियर गन्दा नहि रहबाक चाही। अन्दर जे रहै छै ने, देखियौ भैया, एहन साफ रहबाक। देखियौ, एम्हर गन्दा भऽ गेल छै, इएह साफ करवा रहल छै। तऽ आब हम पहुँच गेलहुँ हँ यूनिवर्सिटीके अन्दरमे। तऽ गाड़ी आब अलाउड नहि करै छै अन्दर जाय लए। ई नीक चीज छै, कियाकि नहि तऽ अनेरेके गाड़ी मोटरसाइकिल लोक घुसा दै छलै। आब पैरे आउ आओर घुमू। तऽ देखबै छी, बहुत गोटा हैब जे LNM यूनिवर्सिटीसँ पढ़ने हैब। मधुबनी दरभंगाके करीब करीब 99% बच्चा एतहिसँ पढ़ने हैत, ग्रेजुएशन एतहिसँ केने हेता, इएह यूनिवर्सिटीसँ, ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीसँ। देखबै छी, काफी अन्दर आबि गेलहुँ हँ। गाड़ी हम उम्हरे पार्क केने छी आओर इम्हर अहाँके यूनिवर्सिटी। आओर ई एते सुन्दर छै, मेंटेनेंस हालाँकि कम छै, लेकिन एते सुन्दर छै यूनिवर्सिटी। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै। लाल किला नहि छलैए, बस ओही बेस पर छै। दरभंगा महाराजके ओना हालाँकि घर छनि, लेकिन आब ई काफी सुन्दर लागि रहल छै। चलू, हमसब आओर आगू लऽ चलै छी। भैया, हमसब अन्दरमे छी। अखन शान्त एहि दुआरे बुझा रहल अइ, पहिल बात तऽ रवि छै, आ ओकर बाद ई गाड़ी सब जे मना कऽ देलखिन हेँ, फोर व्हीलर ई सब अन्दर अननाइ, तऽ ओ सब कनि ताहि दुआरे कनि चैन। हँ, अनेरे मोटरसाइकिल सब एहिपर घुमबैत रहै छलैए। तऽ ई चीज नीक छै, मतलब बढ़िआँ छै, कियाकि शिक्षाके जगह छै, तऽ एतऽ ओहि तरीकासँ नहि हेबाक चाही। देखियौ, काफी सुन्दर लागै छै इम्हर। हैया देखियौ, आगुओ लऽ चलै छी हम अहाँके। सामने स्टेडियम छै, डॉक्टर नागेंद्र झा स्टेडियम, जे ओहि कातसँ अहाँके देखायत। आओर ई देखियौ, काफी लेकिन मेंटेनेंस पहिलेसँ बहुत बढ़िआँ भेलैए ने यौ। बीचमे एहि तरहके मेंटेनेंस नहि छलैए। आ भैया देखियौ, स्वर्गीय ललित नारायण मिश्र, इनकर प्रतिमा, स्वतंत्रता सेनानी, पूर्व रेल मंत्री स्वर्गीय ललित नारायण मिश्र और डॉक्टर नीलांबर चौधरी। इनका बारे में हमरा ओते जानकारी नहीं है। ई शायद उनके प्रतिमा छनि, ओहो हम कन्फर्म नहीं छी, हमरा बुझल नहीं है, तऽ हम कहब नहि। और ई सामने अहाँके देखियौ, कते भव्य, कते सुन्दर लागि रहल छै, ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय। देख सकै छियै, कते सुन्दर, कते खूबसूरत छै। और अगर एतऽ अहाँ सब केने छी अपन ग्रेजुएशन, खास कऽ कऽ चाहे, देखै छियै। चलू, आब अन्दर चलू। बहुत बढ़िआँ मेंटेनेंस आब काफी सुन्दर भेलैए पहिलेसँ, देख सकै छियै। हमरा एखन जानिसँ हम साँझमे एलहुँ हेँ, ताकि शान्ति भेटै, शान्तमे कनि नीकसँ देखा पाबी अहाँ सबके। देखियौ भैया, ठीक छै, आओर आगू लऽ चलै छी, कियाकि बहुत पैघ यूनिवर्सिटी छै, पूरा घुमनाइ सम्भव नहि छै। तऽ जते हम अहाँके मतलब पूरा, कियाकि हर जगह लॉक छै आओर पैरे पैरे घुमनाइ सम्भव नहि छै, से कहि सकै छी। ई अहाँके पार्क जेना छै। बीचमे इहो सब ओते मेंटेन्ड नहि रहै छलै, लेकिन आब देख सकै छियै, देखियौ, पूरा मेंटेन्ड छै। धीरे धीरे आगू आबि रहल छी। आ मतलब ई काफी पुरान छै, लेकिन देख कऽ लागै छै जे अखने एकरा बनायल गेल रहै, लेकिन काफी पुरान छै आओर काफी सुन्दर छै। दुनू चीज पुरान छै आओर सुन्दर छै। देखियौ, ई अपन सबके मिथिलाके धरोहर है, LNMU, Lalit Narayan Mithila university. देखियौ कते भव्य छै ई। आहा, कते सुन्दर छै, कते नीक छै, जे कहियौ सबटा कहि सकै छी। देखियौ कते सुन्दर छै, कते भव्य छै, काफी नीक लगै छै एतऽसँ देखैमे। आ देखियौ, लोक सब फोर्ट पैलेस वगैरह देखऽ जाइ छै बाहर बाहर, लेकिन एतऽ देखियौ, कते सुन्दर छै ई। सोचियौ, घर सेहो छै। देखियौ, हैया देखबै छी, देखियौ। आओर ई छै कैंपस। एतऽ लोक सब अपन खेलाइ तेलाइ छै क्रिकेट त्रिकेट। देखियौ हुए, एकर हमरा नाम नहि बुझल अइ, अगर अहाँके नाम बुझल अइ तऽ बता देब। देखियौ, रिस्ट्रिक्टेड एंट्री ऑफ ऑटोमोबाइल। देखै छियै, गाड़ी, साइकिल आओर मतलब चारि चक्का अन्दर नहि आनू। नीक भेलै, नहि तऽ इम्हर हुर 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 चलिते रहै छलै रोड पर। ताहि दुआरे ई बढ़िआँ भेलै, काफी नीक छै। ग्रिल है, देखियौ, जाउ आ नाचि जाउ। बा, रौद देखियौ तऽ। देखियौ, हैया कहबे केलहुँ हेँ जे हमरा बुते जतेक सम्भव हैत ओतेक हम देखायब यूनिवर्सिटी। पहिले ई सब मतलब कनिक गन्दा रहै छलै, आब तैयो बहुत साफ छै। हमरा पहिलेसँ बहुत बेसी मेंटेन्ड बुझा रहल अइ, बहुत बेसी मेंटेन्ड छै पहिलेसँ। एम्हर अहाँके काफी सुन्दर लागि रहल छै, देखबै छी। देखियौ हैया, ई गांधी स्टेडियम गेस्ट हाउसके छै, देखै छियै। आओर ई अहाँके जे छै ग्राउंड, से अहाँके देखायत। एकदम बहुत बढ़िया एकदम। नहि नहि, टाइम टाइम हटा दियौ भैया, रहऽ दियौ तऽ ठीक छै। बहुत दिन से आगे ठंडा तो के मना है, 100 किलो के भऽ गेल छै, अहाँ सब बढ़े तऽ आओर बढ़ि जेतै। बहुत दिन से आगे। एक्चुअली एखन तऽ कोनो आयल नहि रहियै, लहेरियासरायमे किछु काज छै, कहलियै एहिना कनि घुमि लै छी, बहुत दिन भऽ गेलै। फोटो ले लू। लऽ लिअ ने, हमर मुखिया वला नहि, अहाँके मोबाइल पर। हाँ भाई, पूरा सपोर्ट है भाई।